जय मिथिला, जय मैथिली। अखन फिलहाल हमसब जिनिंगमे छी। जिनिंग तऽ सब नहि समझै छै, लेकिन जकरा कहै छै कंपनी, ई मैथिलीमे हम बजने छलहुँ हेँ। तऽ अखन फिलहाल हम गुजरातमे छी आओर एतऽ जे छै से हमसब 150 आदमी छी, जेकि मिथिलाञ्चलके 99% गाँवसँ, जेना दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, पिपरा घाट, ताहिके बाद पंडौल, सकरी, अरेर, जोमारी, जफरा, चनेसनपुर, डुमरी, मधुबनी, ततऽ अहाँके 99% आदमी जे छै से मिथिलाञ्चलेसँ बिलोंग करै छै। तऽ ई जगहपर हमसब कम्पनीमे छी, सब भाइ मिलकऽ तऽ काम करै छी। आइ तिला संक्रान्तिके दिन छै, तऽ आनन्द भरपूर हमसब लुटबै। ई दुआरे कि मिथिलाञ्चलमे रहितियै तऽ बात किछु जुदा रहै छै, लेकिन बाहरमे छियै, काम करऽ पड़ै छै। लेकिन एक दिनके छुट्टी मिलल छै तऽ तिला संक्रान्ति तऽ धूमधामसँ मनबे करतै, जकरा खिचड़ी पाबनि कहै छै अपना मिथिलाञ्चलमे। तऽ आबू, अहाँके देखबै छी कि कोन कोन हिसाबसँ हमसब खाना पीना बना रहल छी। तऽ अपने देख सकै छियै, ई चचा जे है से भंडारी छै। अखन कथी सब बनि रहल छै? आलू, कोबी, मटर। तऽ देखियौ, चचा से पुछलहुँ तऽ चचा कहे आलू, कोबी, मटर। तऽ देखा दै छी अहाँके प्रोडक्ट।